छी। हँ, कहू, की भेल? आइ खानामे की बनाउ? कुछो बना लिअ। एना अहाँ की बनबऽ चाहै छी? की बनाउ? जे अहाँ कहबै से बनि जेतै। दालि भात बना लिअ। ए, भिनसरेमे तऽ दालि भात खेने छलहुँ। तऽ रोटी सब्जी बना लिअ। रोटी सब्जी तऽ धिया पुता नहि खायत। तऽ छोला भटूरा बना लिअ ने। तऽ एक काम करू, अंडाके भुजी बना लिअ। आइ मंगलवार छै, तऽ अंडाके भुजी हम केना खाउ? तऽ एगो काम करै छी, होटलेसँ मंगवा लही। यो, होटल से तऽ मंगवा लेतो, पर आबैत आबैत तऽ ठंडे भऽ जायत। अहाँ कहऽ की चाहै छी? हमर तऽ विचार छलै कि होटल पर जाइए के खा लेतहुँ। तोरा तऽ छलो बाहर घूमैके मोन, तऽ ई नहि बनायल हैत तऽ ई नहि खायब, तऽ ओ नहि खायब, तखन से बाजैमे की होइ छलो? बाहरो के खेला तऽ कते दिन भऽ गेल छलै, घुमलो कते दिन भऽ गेल छलै, तऽ मोन भेल कि बाहरे के खा ली। तऽ जाउ, जल्दी तैयार भऽ कऽ आउ। तऽ बौआ के लऽ लै छी ने। ओ घर पर अकेले रहतै। ठीक छै, चलू।